कते घासो भऽ जाइ अंगना सबमे। भौजी यै। हाँ। कनी काका ओहि जसवी अबै छी। जाइ छी तऽ जाउ, लेकिन जल्दिए चलि आयब। होतै, अबै छी। होतै, जाउ। मनसा, ए मनसा, मनसा, मनसा। जे माय गे, के हल्ला करी मनसा के? के छियै यै? के हल्ला करै छी? केना हल्ला कऽ कऽ भागि जाइ है। बहु बहु, ई तऽ भौजी है। मनसा, मनसा कहूँ घर में होती। मनसा, सुन आवाज। मनसा, ये मनसा। के है? के छी यै? ये के एना छमकल छी? ऊपरी उठो। माय गे, मेहमान आ छी यै? हाँ भौजी। ये ना खेला छमकल छी यै? अंगना में आवता हां? सच अंगना में आओ? हाँ, आवता। की तो अभी तो नहीं। केना पीतब ये ना कहीं भेटैया लै यै? भौजी अभी छै तऽ नहि। आउ जब माय गे, कोन ढंग के मर्दा भाई की जाने गेलियै, घर वाली से एना नुका नुका के अभी भेटला। भौजी, गोर लगै छी। खुशी रहू। भौजी, मनसा कहाँ है? नहीं देखै छियै? मनसा यै, मनसा। कथी करे ला अयलियै ये जो आँय? अहाँ से भेंट करे एलियै। केना भेंट छी? करे अयलियै, एक महीना पे याद पड़ी है यहाँ के? कोई फोनो फान नहीं करी। अहाँ तऽ जानै छी माय की है, डरे केना फोन करू। आय मेहमान, कोन ढंग के अहाँ आदमी छियै? छी जवान भऽ गेल, बच्चा वाला चालि कर छियै। यहाँ के बाजऽ नहीं अभी घर में? बाजऽ देती तब ने बजते, बिलाई जकाँ रही। कहियो से नहीं छी माय के आगू में बाजल, के डर लगे रहे। बच्चा नहीं वहाँ रह गेली, अपन आवाज उठाओ, बुझली? नहीं ने तो सब दिन एहने रहब। अहाँ ठीक छी ने? हाँ, हम बड़ नीक से बैसू। नहीं नहीं, हमरा जाय पड़तै अभी ते। देखलियै, देखलियै भौजी, इएह चालि पर हम कहै छी एकरा। अहाँके मात्र दर्शन करायल छलियै। हाँ, दर्शन करायल छलियै, अपन फोटो घीच कऽ पठा दै छी, दर्शन करैत रह। देखियौ, मायके जब पता चलतै जे हम आयल छियै तऽ हमरा काटि के गाड़ि देतै, अहाँ जनबे करै छी। तऽ कैला ये छोरा के भेटऽ लागी? तऽ देखा के ये मायके मालूम चलती तऽ अहाँ जनबे करै छी की होतै हमरा। की होतै? उएह बुढ़िया के चक्कर में हम भौजी हम बच्चा नहीं लै छियै से उ बुढ़िया हमरा कखन मारि पीट के भगा देत। तो टेंशन नहीं ले, टाइम आबत है तब तोरा लऽ जेबो। कहिया अयतै टाइम यै, कहिया औते? बहुत जल्दी टाइम होतै। हाँ, बुढ़ा जेती तब ला जायब, वृद्धा पेंशन दिया लागी। से बात नहीं है, दोसर बेर आबि तऽ बात करब। लऽ जाइ जाय छी के हम। मन हवा नहि तऽ शान से लऽ जाउ, बुझलियै? ओना चोरा चोरा भेटल यऽ हमरा से। ओ टाइम आबत है, तोरा शान से लऽ जेबो एकदम, लेकिन अब तऽ जाइ छी हम। गे माँ गे, रुकू ना। भौजी, बात बुझू ने, बेसी लेट हो गेलै। माय तक की होतै, पूरा गाँव तक की होतै जे कतऽ गेलै छोरा। कुछो खा लू ना तऽ जायब। अभी तक कुछो नहीं खेबे, अभी तक खायब तऽ ओहि जूता खाय पड़त। जो मरकी वाला, जो जो न मोरे नहीं आई है कहियो। अब- देखलियै, देखलियै आये भौजी, एहन घर वाला रहते यो कोढ़ी बाज जकाँ। की जाने गेली अहाँ के नसीब में कथी हब लिखल। एहन घर वाला से बढ़िया हम ओहने रहती से ठीक। हे भगवान, जाइ तऽ छियै लेकिन आबऽ देतै तब ने। अपनो बेटीके राखि लेने, हमरो बेटीके राखि लेने। फेर जाइ छी, आब की हेतै की नहि। ए बाबू, प्रणाम। खुशी रहू मुहिमा। केना छी? ठीक छियै। बहुत दिन के बाद एम्हर पधारलो, की बात? नहि, एनाहिते काम काज छलै कनि कि नहि, ताहिके कारण ओझरियाल छलियै। आब सल्टिया गेलै तऽ चलि एलियै। दिमाग नहि है एको रत्ती? कथी? आय, अपन कनिया के अपना घर लऽ जायब कि एतऽ रखने छियै? यौ बाबू, की कहू, लऽ जाइ छी बुझलियै, लेकिन माय झगड़ा लड़ाइ कऽ कऽ लाबि लै ओकरा तुरत। तऽ उहे बात है, अहाँ आबऽ दै छियै ताहि दुआरे ओहो जाके झगड़ा कऽ के लाबि लैया। अरे वएह नहि, उतना ही बात हमरो गारि पड़ि दही फोन पर। कहू तऽ, जमाके लोक केना गारि पढ़ल के? मौगी के तऽ दिमागे नहि है, एक नंबर के हरामी है। साफे हमरा की करू की नहि समझमे नहि अच्छा अबैया। ठीक है, आबि गेल छी ने? हाँ। तऽ जाउ, केनाहितो के मनाउ आ तकर बाद में लऽ जाउ। आ बाबू कहूँ नहि जाय देतै तब? नहि जाय देतै? हम सब छियै कैला नहि जाय देतै? तऽ हम सब छियै ने, हम सब जाके कहबै ने। अच्छा ठीक है बाबू, लिअ ताहि। अच्छा ठीक है, पहिले जाके अहाँ कहू ओकरा। अच्छा लिअ। आ नहि जाय देत ने तऽ हमरा कहब। मौगी के देखै छी चर्बी बड़ बढ़ि गेल है। प्रियंका, अरे खुश रह। केना छै? आ माय कहाँ? माय, माय गई। आइए यहाँ अकेले अकेला आइली यो? कैला? चार पांच कोई के लके आप चाहिए नहीं यहाँ क्या? पागल छी ससुराल जाइ तऽ लोक अकेले जे चारि पाँच आदमी के लोकनिया लकै छी हम। माय देखता अहाँके मारि देत। मारि देतै? ला। अहाँ जानै नहि छी ओ किया नहीं से। नानी कुछो नहीं। कतौ गई? कुछो नहीं हेतै, माइके आबऽ दियौ, कुछो नहीं हेतै, कैला घबराइ छी अहाँ? हमरा तऽ भगवान कतऽ गेलू नानी? नहीं मालूम। कोन दोसर चलि जेती बुढ़िया तऽ हंगामा पसारि देती। ये ना करू, अहाँ चलि जाउ अभी के। पागल छी, आबऽ दियौ ने माइके मनेबै। जाउ ने, अहाँ बात केला नहि बुझै छियै। हम ओना नहि जाय वाला छी, अकेले अहाँके लऽ कऽ जायब एहि बेर। भगवान कोन दोसर चलि नहि आबक बुढ़िया। ये जाउ ने। कैले एना हड़बड़ी मचेने छी अहाँ? आँय? माय प्रणाम। हाँ, प्रणाम के जन्म तो कथी कराय अयले है? कथी कराय अयले है तो? लिए ला एलियै। ककरा? अपना कनिया के। तोहर कनिया कहिया के? चुप चुप पर फुटा हमर बेटी के बात नहीं करै छे आ उनटे तो तोहर कनिया कता के भऽ गेलै दोसर बियाह करी। अच्छा एकटा बात कहू तऽ माय। कथी बजलै? तो चुप चापे रह जा, जे कहबो से होतै। तोहर बस ओहि घर में चलतौ तऽ जइहे रे तऽ नहीं जइहे। तो जमाइ छे हमर बेटी के हुकुम ओहि घर में नहीं चल। हे हुकुम बाली हे, केहन आदमी छियै? तोरा कैला करै छी अहाँ? जब जमाइ आली हँ अहाँ बेटी के लै ले तऽ अहाँ ओकरा केना मारि पीट केना करै छियै? कैला ना मारबै? हमर बेटी के हुकुम ओहि घर में कैला ने चलैया? देखै छी बाबू नहि बदमाशी केलकै कि ने? ए पहिले से भेंट घाट प्लानिंग कऽ के अयले हँ, मुँह ने जुत्ता ठूसि देबौ सबके, बुझि गेलही ने? देखू माय मुँह सम्हारि के बाजू। कथी बजले? कथी बजले कुत्ता? तो जमा छे, तो जमा छे, तो जमा छे। ऐ शांत रहू, अहाँ नहि बाजू बीच ने, हाथ उठि जायत। ई जमैया के चीर देबै। चुप्पे चापे जाहि रास्ता बाटे एले ओहि रास्ता बाटे चलि जो। मेहमान आयल केना मारै छियै? तू मुँह लागल बजबे, मुँह लागल बजबे। नहि कहलियै मेहमान एते दिन पर आयल। हुकुम ना एते दिन पर आयल है तऽ सुंघते सुंघते अपन घर चलि जो। हे हे दिमाग ने हौ, मौगी जकाँ जे बजै छी मुँह बंद कऽ के से बुझै छी मतार के गाड़ी में बोली ने फूटे हौ। कथी बचतै? बेटा बेटी सैतल है हमर। कहऽ के मतलब ई है अब बौआ के लिए आयल है मेहमान तऽ जाय न दही। हाँ बौआ के ओतऽ तऽ कौआ बनेने रहै है, सास हाय घर वाला हाय, तऽ कौआ कैला जतै ओतऽ? बेटी हमर एतऽ रह। अंशा के मन के बात बुझी न, पूछी तऽ ओकरा जाय के मन है कि नहीं? ओकर मन के बात तो बुझि गेलही, तो बुझि गेलही, तो बुझि गेलही, तो बुझि गेलही। आँय हाँ गए की विचार हो तोरा? बात की विचार हो? जइबे घरवाला संगे जइबे? नहीं रे, कते दिन रहबे यहाँ, ससुरे जाय के। देखलियै? मतलब कुत्ता के गुह खेनाइ के आदत नहीं छूटती नहीं बेटी? बजना कैला मारै छियै? ए चुप, तोरा जाय के मन होइ है? बाजना। तो कते दिन रहबू नैहरे में? अच्छा ठीक है, नैहरे में नहीं रहबे तो जो बेटी के ल जा। हाँ। लेकिन ये गो बात, ससुरा में एकर अधिकार हुआ चाही, जे कहते से हुआ चाही। हे दिमाग नहीं है आ अहाँ बेटी के ससुरा में हुकुम रहते तऽ अहाँ पुतहु के केना रहता हुकुम रहते? आय रे सार बाजल ले हो मुँह में बकार ले हो राज ना। माय सही बात कही काका, सही बात कही हौ। चढ़ा देलकौ, चढ़ा देलकौ तोरा। तू बात नहीं बुझै छी बुझले? कते दिन बेटी के रखबी? बेटी के बियाह कैलिए ससुरा रहला कि आइए रहला? जब तक सास रहता तब तक बेटी के सुख हम देबा चाहे छियै। कथी के सुख गई? कहिया के सुख? हैं तू अइला राख के हमरा दुख दै छे। कहिया हमरा झगड़ा भेलै अपना घर वाला जौरे? तोरे वजह से झगड़ा भेलौ हमरा दुनू कोई के बीच में। सही बात के अब सुन ले, बेटी के मन के बात बुझ ले अब। हैं तू हमरा घर वाले की जिंदगी भर कहियो देखन चाहली है, तोरा वजह से दौड़ दौड़ भगी होइया, अभी तक हमरा एकटा बच्चा तक नहीं भेल। तोरे वजह से हमर सास ससुर झगड़ा करे हमरा। अभी तक तू जे हमरा सबके साथे ना करै छी आ तू जे बूढ़ हेबे त तोर पुतौ केना करतौ? जोरे करतौ केना करतौ? आब एल दिमाग में बात आ घुसल कि ना अभी तक तकला? एक नाम के नंग तीन ही है। काका हो माय के हम सब दिन से इज्जत कर छी, गोर लग छी, पूजी छियै, कहियो मुंह उठा के नहीं बजै। तै दुआरे त बेइज्जत करो ला जूता से। तै दुआरे हमरा कहियो नहीं गुदान लगिया। आ जे दोसर बेटा रहते टाइट रहते करा रहते ना। चुप जाइ चुप। है कथी चुपते? अहाँ फोन पर ना लाके हमरा बेइज्जती करै छी, बड़ बढ़िया लगे अहाँ के। नानी गई हमरा मम्मी पापा के कहिया झगड़ा होय से तू झगड़ा लगा दै छी। हे देखलियै 9 टा के बच्चा अहाँ के उल्हन दऽ देला। आ कोनो सास अपना जमाई कोना गाय पड़तै फोन पर? शांत रहू, या हम बुझि गेलियै। देखी माई उहे होने से बर्दाश्त केने बुझली, दोसरो ऋतु त छोड़तू ने तोरा। ठीक है जो जो जेहन होतो अपना भाग कपार से रह जाइ छियै। जो बुआ तू जो मेहमान ल जाओ। ल जा। चल बेटी चल। आप घुर के नहीं अबिये दूरा पर मताई मरो जतो तैयो नहीं अबिये। आब एकरा दरवाजा पैबते छी हम सब। चल बौआ गे ये जमाई के जब मन ना दुखेली है तोर बेटी के कहियो खुश रखतो आ तू कते दिन बेटी के रखती दूरा पर कहता? बौआ रो बड़का गलती भ गेल छल, बड़का गलती भ गेल छल। ई नहीं सोचै छलियै जे अपना बेटी के अपने हम गला घोटै छी। एना कर तो जो कनिया के लऽ के आबि जो, कनिया के लऽ के आबि जो। जी लाबा। हाँ जो। उहे तो हम कहै छल काका हो एकटा महिला भ के महिला के बात नहीं बुझिए केहन और माई। बौआ रो हम चाहै छलियै कड़ा रूप से रहबै तऽ हमर घर सुधरत, लेकिन हम के जाने गेलियै जे अपने घर बिगड़ैया। गलत ठाव पर कड़ा रूप बनऽ पड़ी बुझलियै, हर ठाव पर नहीं। जाइ छी मनसा के लाबा। सार कथी मुँह तकै छै जरा ना। जाइ छी लाबा। कथी मति भ्रष्ट भ गेल छल। देखू अखनी ने हमरा कुछो कहू, अखनी कुछो ने कहू त हम काना लगबै। त काना लगबै त की हेतै? कान लू, काना लगबै, कान लू। केहन आदमी है यहन घर वाली त हमरा त टन सिर मार देती, फंसी झुला देती। मारू हमरा यारो मारू, घर वाला नहीं आय हटा डाटा वाला तै चलते उदाम भ गेल छी। आइ जे घर वाला रहत ना त की से की क देत। ये घर वाला रहते त एते घर नहीं बर्बाद होइत। हम जनलिए जे बड़ होशियार छी। आबो कुछ नहीं भेल, आबा दियो पुतहु के आ नीक जगह घर बसाओ बुझलिए ने। होते बौआ होते, जेना ठीक है। होते तेना मिल कर रहबी। हाँ झगड़ा झाटी नहीं करब। ठीक है जाओ। कहिते आ गई अपने घर हम केना बर्बाद कऽ देली। ओहि मौगी कहै छलै लेकिन बेटी के मोह माया में ओकरो घर बर्बाद होइ छलै, अपनो घर बर्बाद होइ छलै। या मिल कर रहबै, आब नहि एना करबै।